मोर पिया भेलै ठकहरवा हो, हमरा ठैकते रहै छै। मोर सैया भेलै ठकहरवा हो, हमरा ठैकते रहै छै। और मोर सैया भेलै घर घुसन हो, घर में घुसले रहै छै। भौजी, गोर लगै छी। अच्छा, नीके रह मंगला बौआ। की बात, तैयार उयार भऽ के कहाँ जाके तैयारी छै? अरे भौजी, एकटा कंपनी में जा रहल छी इंटरव्यू दै लए। इंटरव्यू देला? हाँ, अहाँ अपन आशीर्वाद दिया कि ऊ इंटरव्यू में हम पास भऽ जाउ आ हमरा एकटा अच्छा खासा बढ़िया नौकरी मिल जाए। अरे हमर तऽ आशीर्वादे आशीर्वाद या, और अहाँ नौकरी के बात करै छियै। अरे हमर तऽ कहिया से सपना यऽ कि जेनाहिते बौआ मंगला पढ़ि लिख कऽ आगे बढ़लखिन, ओनाहिते जल्दी से हे भगवान भगवती हमर दियोर के नौकरी भऽ जाए, ताकि दिन दुनिया हमर बदले, आय घर दुआर के मुँह कान चेंज हो। हमर तऽ कहिया से सपना यऽ, और अहाँ कहै छियै आशीर्वाद दिअ। आय तऽ कहू, अखन तऽ जाइ छियै? हाँ भौजी, अरे अहाँके आशीर्वाद रहतै ने तऽ आइ नहि काल्हि जरूर हमरा नौकरी भेटतै। कहलहुँ कि कुछ पैसा दितियै कन, एको गो रुपया भाड़ा किराया ला नहीं है कन। बौआ यौ, हमरा पास तऽ पैसा नहीं यऽ। आय एक काम करू ना, की? अहाँके भैया बथानी पहुँथिन, जा ना हुनके पास और हुनके से किछु पैसा मांगि लेब। अगर हमरा पास रहतै तऽ हम दऽ दितहुँ अहाँके। ओ अच्छा ठीक है, तऽ हम जाइ छियै भैये से लऽ लेबै। हाँ, जाओ। की? जाओ ठीक है भैया के भौजी, पास, चलू। हुनके से मांगि ले। बाय। बाय। हे भगवान भगवती, बस जहिना हमर दियोर पढ़ि लिख कऽ आगे बढ़लै, तहिना बस जल्द से जल्द ओकरा कोनो नौकरी लागि जाय, ताकि हमरा सबके दिन दुनिया बदले। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ लोग बदेती काहे गारी, बता द बबुआ लोग बदेती काहे गारी, बता द बबुआ। भैया, गोर लगै छिया। निके रह बौआ, निके रह। कहाँ चले आई तैयार तैयार भऽ कऽ भोरे भोरे? भैया, एकटा कंपनी में हमरा इंटरव्यू दै के है, तऽ उहे कंपनी में जा रहल छै इंटरव्यू दै लए। तो अपन आशीर्वाद दऽ कि उ इंटरव्यू में हम पास भऽ जाए आ हमरा नौकरी मिल जाए। बौआ, हमर आशीर्वाद तोरा हमेशा साथे रहता। आँय, अगर आशीर्वाद नहीं देतिया तऽ बाबूजी के मरला के बाद एते तोरा हम पढ़ेबे लिखेबे नहीं करतिया। आँय, आइ भले मजदूरी कऽ कऽ गाय पोसि कऽ एते पढ़ेलियै लिखेलियै कहि ले। आँय, इएह दुआरे ने कि एक दिन ने एक दिन हमरा भाईके नौकरी भऽ जाय, ताकि हमहूँ कुट्टी कटनाइसँ फुर्सत हमरा मिल जायत। हाँ भैया, जरूर हमरा नौकरी होते। कहावत एकटा सुने छा कि समय से पहले आ भाग से ज्यादा इंसान के नहीं कुछ मिलले हन आ नहीं मिलते। देखा, समय से है ने हमरा नौकरी चाकरी भइए जेते। हाँ। आशीर्वाद साथ में रहता। अरे माँ भगवती के कहै छै इएह कि हमरा भाई के नीक नौकरी मिल जायत, ताकि हमरो सबके दिन दुगुना आ राति चौगुना भऽ जाय। की जरूर होते भैया, जरूर होते। कहलिया कि हाँ, की भाड़ा ला एको गो रुपया नहीं है कन, कन पाई दित हत। भाड़ा ला एको गो रुपया नहीं? हाँ। हाँ। बुझी आइ रो तो एको बेर तू हमरा बतेले? आँय, तोरा बतबै के चाही न। अरे कोनो चीज के खगी हो तऽ हमरा कहल कर। क्या गो रुपया चाही? दहा न किराया भाड़ा जी। आ ले, एक सए से भऽ जेतौ? ले ना ले। अच्छा, एक सए से नहीं, 200 पकड़। हाँ। भऽ जेतौ आ? हाँ, 200 से भऽ जेतै। जा जा। अच्छा ठीक है भैया, चलै छियै। जा बौआ जा। हे माता भगवती, हम तोरे कहै छियै कि हमरा भाईके अच्छा खासा नौकरी एगो मिल जायत, ताकि हमरो सबके दिन दुगुना आ राति चौगुना भऽ जाय। ये चरापट्टी वाली, ये चरापट्टी वाली। किया? दुकान के उधारी लाइब लाइब के खा लै छियै आ भूल जाइ छियै पैसा। दुकान के उधारी बौआ यौ, अखन पैसा कौड़ी नहि छै। आँय? ए तऽ एहिके हम की करू? नहि पैसा तऽ हमरा तऽ चाही पैसा। ओ तऽ बात बुझलियै कि अहाँके दोकानके उधारियो बहुते भऽ गेल छै, लेकिन की कहै छियै, बस कुछ दिन आरो, कियाकि हमर दियोर इंटरव्यू देला गेल है आ हमर दियोर के जल्दी नौकरी भऽ जेतै। आ जब नौकरी भऽ जेतै ना तऽ देखबै एक महीना के भीतर में सबके कर्जा हम सधा देबै। अरे आइ काल्हि के जमाना में ककरा नौकरी भेलै? है पढ़ल लिखल तऽ बकरी चरबै छै आ नौकरी भऽ जाय नौकरी। जे चरबै छै से चरबै छै, लेकिन देखबै हमरा दियोर के नौकरी हो बेटा करतै। हमरा ओहिसे मतलब नहि, हमरा पैसा चाही, पैसा लौ कतौ से। यो बौआ, कहाँ से पैसा की दू भेलै? हमरा? से हम नहि हल्ला चुनै भऽ छी। रहल अइ अंगना में। आँय? की भेलै? है। ओ बौआ बलराम। दोकान हाँ, हमरा की देखो, बात? देखो, एम्हर आबा, हाँ, एम्हर सुना आबा। हमर बात। आउ। कथी कहै छह तू? बैस बैस। देखो, हमरा दुकान के 12,000 रुपया तोरा भऽ गेल अभी तक में। आँय कहिया तू पाइ देबह ओ सामान फ्रीमे आबै हौ दोकानमे की पूँजी लगे से हम बुझै छी ने आँय आ तू सब खेने जाइ छै खेने जाइ छै आ बुझै छै अथी सब है पाइ बौआ ओते हल्ला नहि कर हल्ला किया नहि करो हमरा तऽ पूँजी लागल है दोकानमे अरे पाइ दऽ देबौ तोरा हम अखन नहि यऽ पाइ ताहि दुआरे हम तोरा नहि दऽ पाबै छियौ सब दिन इएह अरे बात तू किछु कहै दिनके छह समय दे तू हमरा हम पैसा एक हकटा रुपया दऽ आ देबौ कते दिन के तोरा हम समय दिए तू है बताओ तू कते दिन के हम तोरा समय दिए आँय देख बौआ बड़ तऽ हम समय तोरा 10 दिन 15 दिन के दऽ सकै एहिसँ ज्यादा समय हम नहि तोरा दऽ सकै छियह देख बौआ अरे हमर भाई छोटका जे है ना एते पढ़लकै लिखलकै आइ गेलै एगो इंटरव्यू दै लए बुझलिही कंपनी में उ सब हम अगर नहि हमरा जनै भाई छियै के नौकरी भगवान भगवती लैके जेतै कहियो नहि कहियो अगर भऽ जेतै तऽ तोरा एक एकटा रुपैआ हम सधा देबौ ए, नौकरी भरोसे हम दोकान खोलने छियै तोरा भाई के सामान तोरा नौकरी भरोसे दै छै कि हमरा कतौ से हमरा पैसा छै हम तोरा भाई के नौकरी हिसाब से नहि तोरा पैसा दै कहला छियै। तऽ किछु दिन के समय दिअ नहि ने भौजी हम कते दिन रुकब अहाँके हमरा हम बड़ तऽ हम अहाँके टाइम हम देब 7 से 8 दिन टाइम दै छी एहिसँ ज्यादा हम समय नहि देब बुझलियै हमरो दोकानमे पूँजी लगे बुझलियै हम जाइ छी अच्छा, ठीक आ छै। फेर हम 7 दिन के बाद दौड़ब अहाँके घर पर ठीक छै जाउ कहलहुँ हँ माथा चकरा जाइए कन जब महाजन वाला आबैया तो अहाँके पास पैसा नहि छलै दऽ दी तऽ नहि होइतै अरे कहाँ से एते फड़े है पाइ आँय कतऽ से एते पाइ रहै है तऽ बौआ कहै कन भैया पैसा दे तऽ ओकरे हम दऽ दै छियै तऽ हमरा कतऽ से पाइ एतै अहेँ कहियौ तऽ आँय अखन तो गेल छलै कहलकै भैया किराया भाड़ा लए पैसा नहि यऽ तऽ 200 रुपैआ देलियै आ परसुओ खुना कहलकै हैया फल्लाँ फॉर्म भराए कन 3000 रुपैआ दे ओहि दिना कहलकै चिल्लाँ फॉर्म भराए तऽ एक रुपैआ दे 5000 3000 2000 एना कऽ लैते रहै हर हमेशा तऽ हम कतऽसँ हम पैसा राखी आँय? से तऽ एक बात- गरीब आदमी छी आँय किसानी मजदूरी करै छी कतऽसँ एते रुपैआ एतै आँय कहियौ तऽ कोन नौकरी चाकरी वाला छी बात तऽ सही छै आँय कहाँ से ओते पैसा एतै खैर ई सब बात छोड़ू हम नाश्ता निकालि दै छी नाश्ता करि लिअ ठीक छै हँ। की नाश्ता करू ल नाश्तो करैके मन नहि करैया ला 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 की रे मंगला हाँ दोस्त कहाँ गेल छला रे की कहियो दोस्त गेल रही एकटा कंपनी में इंटरव्यू दै ला ओहे इंटरव्यू दऽ के एलियो अरे वएह इंटरव्यू दे दे तऽ हम थाकि गेलहुँ बादमे मुर्गी फॉर्म खोलि के गाममे चला रहल छी आ तू ओहि इंटरव्यू के फेर पड़ल छै अरे दोस्त पढ़लिए लिखलिए कथी लए मुर्गी फार्म खोले लए पढ़ि लिख के अच्छा नौकरी लए रे आइ काल्हिके जमानामे केकरा नीक नौकरी मिलै छै देखै छी पढ़ल लिखल घास छिलै छै नौकरी तऽ हमरा भऽ चुकल छै रहि गेलै बात पैसाके तऽ जाइ छै घर पर आ भैया भाभी से बात करबै कतौ ने कतौ से तऽ जोगाड़ लगाइए देतै लोक कहै छै माल जाल माल जाल मालो जाल में एक आदमी भरि दिन लागल रहे तब ये माल जाल पोसाइ आँय, आइ देखा दिन राति एहि माल जाल के पाछे हम लागल रहै छी तब जाके एक एक लोटा दूधो दैया नहि तऽ ओना नहि कहाँ गेलो यौ कथी माल जाल के चक्कर में यहाँ लगल रहै छी अरे माल जाल के हम देख लेबै दुनू प्राणी इएह हम उलझ के रहि जेबै कि माल जाल के चक्कर में की आँय कहै छी की कहै लए चाहै छी अहाँ? हम कहै ला बस ई चाहै छी कि देखियौ घर में खर्चा बढ़ि गेल यऽ आँय आइ माले जाल पर में जे अथी करबै तऽ कतऽसँ पैसा आयत ओते हम तऽ कहै छी माल जाल के चक्कर अहाँ छोड़ू माल जाल के हम देखभाल करि लेबै बुझलहुँ आओर अहाँ जाउ जहिना पहिले काज करै छलियै ओहिना काज पकड़ि लिअ आओर अहाँ काज पर लागि जाउ सही बात कहै छी घरके स्थिति बहुत डगमगा गेलै हन अब नहि काम काज करबै तऽ सेहो नहि बनतै ओहि माल जाल से कते की करियै आँय केना घर चलैयै हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया ताहि दुआरे कहै छी अहाँ फिर से काज जाके पकड़ि लिअ आँय ठीके कहलहुँ अहाँ हम काल्हिए से काज हम पकड़ि लै छी भैया भौजी बौआ आबि गेला केना की भेला हे आँय भौजी हाँ। नौकरी हमरा भऽ गेलै हाँ गई में नौकरी गई भऽ गेला नौकरी भऽ गेलै हे माँ भगवती तू हमर पुकार सुन लला हमरा भाई के नौकरी अब बौआ ई सब छोड़ू पहिले घर चलू नाश्ता पानी करू आराम से यहाँ चलू तऽ चलू घर गे रुक ना गे गे पूछै दे ना बढ़िया जका हे, की पूछबै तऽ बौआ कहिया से नौकरी पर जब कहिया से जेबै आय भैया नौकरी तऽ भऽ गेलै लेकिन लेकिन एहिमे लेकिन कथी लए आबि गेलै बौआ बीचमे भैया एहिमे किछु दलाल सब है हाँ जे 1.5 लाख रुपया मांगि रहल है अगर ओकरा 1.5 लाख देबै तभिए जाके ओ हमरा ज्वाइनिंग लेटर देतै नहि तऽ हमरा नौकरी नहि होतै भैया 1.5 लाख रुपैआ 1.5 लाख रुपैआ हाँ भैया हाँ भौजी 1.5 लाख रुपया देबै तभिए हमरा नौकरी होतै नहि तऽ नहि हेतै हे भगवान ई 1.5 लाख रुपैआ हम आब कतऽसँ आनियै आँय हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए बौआ। ई 1.5 लाख वाला बात कहै छ तऽ ई हम कतऽसँ तोरा देबऽ 1.5 लाख रुपैआ? आँय? भैया तऽ छोड़ि दे ने, कथी भऽ जेतै? नहि करबै नौकरी, तोरे सब संगे माल जाल में हाथ बटा देबै के। मंगला बौआ, एते जल्दी हिम्मत हारि जेबै? आय एते मेहनत कऽ कऽ पढ़लहुँ लिखलहुँ, एहि मुकाम तक गेलहुँ। देखियौ, आइ अहाँके नौकरियो भऽ गेल, लेकिन बस किछु पैसाके कारण अहाँ नौकरी हाथ से जाय देबै? नहि, एते जल्दी हिम्मत नहि हारू अहाँ। अरे हम छी ने, हम अपन सारा गौर गहना बेच कऽ अहाँके पैसा रुपैआ देब आ तब ओ पैसा दऽ कऽ जाकऽ अहाँ नौकरी पर लागब। हाँ। रे, कतऽ से गहना गुड़िया बेचबही? हम मंगल कते तोरा गहना गुड़िया छौ से तू बेच देबही? आँय? ई मंगलसूत्र एगो छै, कान मंगलसूत्र, मका छै, कान वाला आ पायल, इएह 3 गो गहना से भऽ जेतै 1.5 लाख रुपया पुरि जेतै? आँय, किया कह? हाँ, से तो नहीं होता यार, लेकिन कोई बात नहीं, किछ पैसा ये मंगलसूत्र और गहना गुड़िया सब भऽ जेतै और किछ पैसा हम ब्याज पर में कर्ज लऽ लेबै। हाँ, आ कर्ज लऽ कऽ मंगला बुआ के देबै ताकि हमर बुआ के उ नौकरी जे है से हासिल होतै। उ जाकऽ नौकरी चाकरी करतै ना तऽ ओनाहितो भी कते गर गहना गढ़ा लेबै। अब बात अहाँ करै छी, हमरा ई गर गहना नहि चाही। अरे मंगला बौआ, अहाँके तऽ पता यऽ हमर सबसँ बड़का गहना अहाँके भैया छथिन, आँय, जेकि हमरा पासे छथिन, तऽ हमरा ई गर गहनाके की जरूरी छै? ताहि दुआरे सारा बेच कऽ दै छी आओर अहाँके पैसा देब, जाकऽ अहाँ दऽ देबै आओर नौकरी पर लागि जाउ। ठीक जा। ओह, केहन छी हम, बाते बाते बिसरि गेलियै। जाइ छी कनि हम गाँव घरमे, देखै छी केकरो केकरो कहै छियै, ब्याज पर पैसा उठा लै छी। किया भौजी? हाँ। ई एहसान अहाँके कहियो नहि बिसरब, जे जे हम केलहुँ आ जे जे अहाँके कहलहुँ। भैया भौजी दुनू गोटा मिलके हमर हर ख्वाहिश पूरा केलहुँ, हर ख्वाहिश पूरा केलहुँ भौजी। कोना नहि करिए? कियाकि छोट देवर वैसे भी बेटा समान होइ छै आ लोक अपन बाल बच्चा ला अतबो नहि करतै? हँ, ताहि दुआरे अहाँ कनिको घबराउ नहि, हम चलै छी। अयौ, हम देखने आबै छी कनि गाँव घरमे केकरो केकरो लए। ठीक छै, अबै छी हम। भैया, आब उदास किया छ? हँ, किया उदास छ? उदास हम कहाँ छी, कहाँ छी उदास? अरे तू तऽ समझबे कर छक भाई के स्थिति की छ। आँय, ओहि लाइक के चिंता चिंतित में रहै छी हर हमेशा, की कहै छ। लेकिन कोई बात नहीं, तोरा नौकरी भऽ जेता ना तऽ सब चिंता हमर दूर भऽ जायत, सब टेंशन हमरा मुक्त भऽ जायत। हाँ भैया, सब हाँ। दुख दूर भऽ जेता। गेलै हन ना हमर कन्या, तोहर भौजाइ गेला कर्जा उठबै लए, कर्जा उठा के आबै दहक, तकर बाद तोरा पैसा देता आ तू नौकरी पर लागि जइहा के। हाँ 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 भैया। तू नहीं खाली घबराबा, आ हम सब केतनो चिंता में रहबै तऽ तू नहीं घबराइहा। नहीं भैया। हाँ, जा जा, खा पी गन। ठीक है भैया, चलै छी। हे भगवान, अब की केना हेतै से नहीं जानि। अचार से डीलर सब राखि लै छै आ कंकड़ पत्थर सूरा वाला दऽ दै छै आ धरफड़मे जे काम पर जाइ छथिन आ बनेली तऽ धरफड़मे सूरा रहि जाइ छै, बात सुने पड़ै है। ताहि चलते कहलियै नीचेन से बीछ बाछि लै छियै सत्ते नहि। दीदी छथिन? कनिया, की करै छथि? देखै नहि छियै, चावल लेलियै कोटा से, एहिमे मारि अकरी सब छै, कहलियै बीछ दै छियै, फ्री टाइम मे छियै तऽ एना। ओ। भैया रहै है काम उम पर तऽ सबेरे। कहलियनि कि बैसू ने, बैसू। हाँ, कोइ नहि, बैसै छी। आउ आउ, बैसू। हम ने किछु काजसँ हिनका पास आयल छलियनि हँ। काज से? हाँ। की काज? ई तऽ जिनते छथिन कि जहियासँ हमर सासु ससुर मरि गेलखिन तहियासँ दुनू प्राणी माय बाप बनि कऽ अपन छोटका दियर मंगला बौआके पोसलो पाललो, पढ़ेलो लिखलो, से तऽ आइ ओहि छै। काबिल बनेलो जे कि ओकरा नौकरी चाकरी होतै। नौकरियो चाकरी बुझियौ भऽ गेलै। हाँ। लेकिन ओहिमे दिक्कत की छै पता छनि? की? किछु पैसाके कारण ओ नौकरी हाथ से चलि जेतै अगर पैसा कौड़ी नहि दियौ तऽ। ओ। हाँ, 1.5 लाख रुपया के मांग छै। 1.5 लाख रुपया देतै ने हाँ। तऽ हमर दियर के नौकरी भऽ जेतै। से तऽ छैहे, कियाकि आइ के दुनिया तऽ तेहन छै जे बुझियौ बिना घूस के किछु नहि छै, से हाँ, तऽ पता वएह यऽ। दलाले सब कहना लेतै। हाँ, हाँ। तऽ वएह कहलियै कि हमरा किछु पैसा के काज चला दौथ ने। अगर नहि बेसी तऽ 50,000 के काज ही चला दौथ आ 50,000 के हम अपन गहर गहना बेचबै से भऽ जेतै, आ नहि होतै तऽ 50,000 ग्रुप उठा लेबै। कनिया, ओना के 1.5 लाख रुपया भऽ जेतै तऽ हमर दियोर के देबै। हाँ, ओ जाकऽ दऽ देतै, नौकरी लागि जेतै हमर दियोर के आ फेर कमेतै तऽ 1 महीना में हिनकर पैसा सधा देबनि हम। अरे से तऽ बुझलहुँ कनिया, लेकिन हमहूँ तऽ कोइ महल वाली नहि छियै, सर्विसमैनके कनिया नहि छियै, हमहूँ तऽ झोपड़िएमे रहै वाली छियै। लेकिन एहिबेर छै जे 1 लाख रुपैआ उठेने छलियै ग्रुप की जे बरसात आबै छै तऽ घर दुआर देखै छियै, हइ देखै छियै केहन भेल छै। कहलियै कि जे सरिया लेबै एबरी, बुझलियै? तऽ पैसा जे छै थोड़े कर्जा वाला सबके एम्हर उम्हर ग्रुपो लै छै तऽ एम्हर से ओम्हर केली आ ओहो भरे पड़ै छै ने। से तऽ सही बात छै, बुझलियै? लेकिन जब ग्रुप लेने छथिन तऽ हिनका पास पैसा होतन। हे दीदी, हे 50,000 चला दौथ न। सुनू ने, तऽ आब अहाँ एते खेखने छी तऽ 50,000 तऽ नहि यऽ, 25,000 रुपैआ हमरा पास छै। आब ओ लेब तऽ हम चला देब। 25,000? हँ। अच्छा कोई बात नहीं, जेहा छै सेहा दऽ दौथ। लेकिन की करथिन इहो? हे कनिया, हम तऽ चला देब, लेकिन जहाँ मुँह से चला देब हमरा ओही मुँह से दऽ जाए। हाँ हाँ, ताकि हमरा घरवाला से बात नहीं सुने पड़े। नहीं बुझलियै? सुना पड़तै। कियाकि कहलियै कि हमर दियर के बस नौकरी लगतै, 1 महीना में पैसा हिनकर दऽ देब। आँय बुझ तनी, सरकारी नौकरी में कते पैसा रहै छै। 1 महीना में अब कहिया ओकरा नौकरी हेतै, कहिया कहिया पैसा? नहीं, नौकरी भए गेल है बुझतुन, पैसा देबै बस काम पर लागि जेतै। हाँ, नौकरी पर जाय लगतै हमर दियोर। अच्छा ठीक छै, वैसे भी अहाँ हमरा में एते लगाव यऽ आ नहि मदद करब तऽ सेहो कहबै कि जे बहिन मदद नहि केलखिन। लेकिन खैर चला दै छी, लेकिन बेर पर हमरा फेर दए दे। हाँ, दऽ ताकि देबै। बाद पाइ के कारण एहन नहि हुए कि दुनू आदमी में दरार पड़ि जाय दुनू बहिना में। नहीं नहीं, एहन कोनो बात नहीं होतै, कोनो बात नहीं होतै। कियाकि जहिना हमर दियोरके नौकरी चाकरी लगतै, पैसा कमाए लगतै आ धैसिना आनि कऽ जा दरमाहा छुटतै कि दऽ देबै सबके। कर्जा कोनो अपना माथा पर में राखब? उहुं, सबके दऽ दऽ देबै। आँय सरकारी नौकरी हमर दियोर करतै तऽ कर्जा वाली हम रहब? आँय कर्जा ले। हाँ लिअ। आ बहिन। हाँ। अरे लापत देखै छियै, जहिना छलियै ओहिनाते रखने छलियै। इहो कते बचा के रखने छलियै कि ग्रुपे आर फेर भरे पड़तै। बहुत बहुत धन्यवाद जे हमर अदब मदद केलखिन। लेकिन हमर विश्वास के नहि तोड़ब। नहि तोड़बै। हमरा जे छै जहिना देलियन तहिना दऽ जाय। हाँ, बुझलियै? हमरा मुसीबत में मदद केलखिन तऽ कथी हम हिनकर विश्वास तोड़ि देबन? ठीक छै। नहीं, लौटा देबन पैसा। अच्छा, ठीक छै। चलै छी, चलै छी हम। बुझ, पाइ तऽ लऽ लेलकै हन आ की पता ई पाइ हमरा कहिया देतै कि नहि देतै। आ वैसे भी जे दियोर के लिए ई पाइ लेलकै हन से पता नहि काल्हि होके एकर साथ देतै कि नहि देतै, से के देखलकै। बौआ, ई लिअ पैसा और सारा गर गहना। हमरा से जते भऽ पायल ओते कर कर्जा लऽ कऽ हम पैसा देलहुँ हन और सारा सब गर गहना छै, सबटाके बेच बिकिन के और जाउ ओ नौकरी वाला के दऽ दियौ और अहाँ नौकरी पर लागि जाउ। भौजी, ई मंगलसूत्र किया देलियै? ई तऽ सुहाग के निशानी होइ छै ने। अरे हमर सबसँ बड़का श्रृंगार हमर पति यानी कि अहाँके भैया तऽ सामने छथिन, तऽ आओर हमरा कोन गहनाके जरूरत छै? आँय आ तऽ हमर सिन्दूर, सिन्दूर देखै छियै ने, सिन्दूरके लाली कते चमकि रहल छै, बस ओ हमरा साथ है ने, काफी छै। अहाँ जाउ। भौजी, हम अहाँके ई एहसान केना चुका पायब? हम अहाँके एहसान कहियो नहि भूलब, कहियो नहि। कोन एहसानके बात करि रहल छियै? अरे ई तऽ हमर दुनू प्राणीके फर्ज छलै। आँय एक माय बाप अपन बाल बच्चा लए कते सोचै है, तऽ तहिना हमर दुनूके बाले बच्चा समान अहाँ छी, तऽ अपन बाल बच्चा लए हमर सब एतबो नहि करियै? हाँ, हम अपन दुनूके प्राणीके फर्ज तऽ पूरा केलहुँ। आब फर्ज बौआ अहाँके बाँकी यऽ कि जहिना अहाँके नौकरी लागत तऽ बस कर्जा ब्याम जते जे हम सबसँ उठेने छियै से सबटा कर्जा पर्जा अहाँ सधा देब, घर दुआरि नीक जकाँ बनायब। हाँ, आ घर दुआर सब नीक जकाँ जे बनि जेतै ने तब हम दुनू प्राणी एगो नीक लड़की देख कऽ अहाँके शादी बियाह खूब धूमधामसँ राजि माजि कऽ करबै। रे भाइ, अखन ते कऽ दही बियाह। हर हमेशा ई तऽ सपने देखैत रहैया। हँ, हर हमेशा सपने देखैत रहैया। आनि ले ने अखन ते बियाह कऽ के कनिया के घर में घुसा दी ना, घुसा दी। बौआ तू की मुँह ताकै छह? जो ना तू अपन काम कर दो ना, जा ना। अच्छा ठीक जा। छै भैया। जा जा। गोर लगै आ निके रह, निके रह। गोर लगै छै। नीके रहू बौआ, खुश रहू। ठीक। सुबह सुबह जा तू, जा। की कहलिए गा? हाँ? की कहलिए या? घुमै। कहलिए? है। हाँ? वही की गिरौ कहलिए? दवाई। आयो सब दिन हम ही कऽ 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 देब और हम ही घर के नौकरानी बनल रहू, हम सब दिन खटैत रहू। आय हमर शौक मनोरथ नहीं यऽ? आय हमरा कोनो शौक है कि नहीं, सपना है कि नहीं है? बात ई हमरा नहि। टोटैत रहे दबारैत रहैया, कथी बात छै? आय हे हे दाँत फाड़ि बस भऽ गेलै। अरे तुरंते दबारि देतौ हमरा, जरा धिया पुता रहियै। अरे हम तऽ ई सोचि सोचि के खुश होइ छियै कि छोटका बौआ के जे शादी बियाह होतै तऽ मियाँ गे मियाँ हमर गोतनी जे घरमे अयतै तऽ दुनू गोतनी मिलजुल कऽ रहबै, कोनो भी काम काज चुटकीमे करि लेबै आ दुनू दियादनी हरदम घरमे छल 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 करैत रहबै, कते नीक लगतै। आँय एक एगो हमरा धिया पुता होते, एगो ओकरा धिया पुता होते, दुनू के धिया पुता मारि करते, कते नीक लगते। हम दुनू दियादनी बैठ के हंसैत रहते, चल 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 करबे के दैया के दैया। हम तऽ इएह सोचि के खुश छी। हाँ डार्लिंग, कितने दूर आपका घर है? अरे बस थोड़ा ही दूर है। लेकिन डार्लिंग, हाँ, अब गांव में क्यों आए हैं दोनों आदमी? अरे गांव में मेरा घर है, घर आ रही है, पूरा संपत्ति है और भैया भाभी भी है, इसीलिए आए हैं। कितना अच्छा कंपनी दिए था अपना दोनों आदमी का फ्लाइट, एसी था, कूलर था, कितना अच्छा लग रहा था। लेकिन ये गांव देहात बिल्कुल हमको अच्छा नहीं लगता। अरे डार्लिंग, वो तो रूम रहेगा ही, लेकिन यहाँ जो सारा संपत्ति है, हाँ। उसमें मेरा अधिकार है कि नहीं, हक है कि नहीं? से तो इसीलिए ना आए हैं, क्लियर करके जाएंगे ना सर। हमको यहाँ पे थोड़ी रहना है गांव देहात में। अच्छा। क्या? हाँ, ये तो सही बात है। हाँ हाँ, हम लोग उसी रूम में रहेंगे, एकदम सोफा पर बैठे रहेंगे, एसी में सोए रहेंगे। गांव देहात में क्या करने आएंगे? इसीलिए सोचते हैं हाँ। कि यहाँ का जो भी संपत्ति है ना, जमीन जथा, सबको बेच करके वहीं शहर में शिफ्ट हो जाएंगे हमेशा हमेशा के लिए। इधर क्यों आएंगे हम हाँ, लोग? ये सही बात है डार्लिंग। हाँ हाँ हाँ। कहाँ गेलहुँ ये बुझा काम काज छोड़ के या ना जे गुमसुम बैसल रहबै, ऐसे दिन गुजर जायत। आँय? तऽ की करू, की करू हम? जब इंसान के मन मिजाज ठीक रहै छै ना, तब कामो करला होइ छै आ कामो नीक लगै छै करऽ में। लेकिन हम तऽ परेशान छी। अखन तक कर्जा वाला आयल छल आ 100 बात कहि कऽ हमरा गेल हँ। आँय, 100 बात कहि कऽ कर्जा बियाम लेली, घर गहना बेच कऽ सबटा पैसा दिली मंगला बौआ के कि नौकरी चाकरी लगतै, सबके कर्जा बियाम सधा देतै। लेकिन देखै छियै 6 महीना भऽ गेलै, कहलकै भौजी जाइ छी हम ओतऽ आ नौकरी करब, नौकरी कऽ कऽ पैसा जे हमर दरमाहा एतै से अहाँ लग भेजब, कर्जा बियाम सधा देबै। लेकिन देखलियै ना, 6 महीना भऽ गेलै, अखन तक एगो रुपया देलक अहाँके भाय? एगो रुपया देला? जकरा जकरा से कर्जा पैसा लेने रही सब आबि कऽ हमरा बेरी बेरी बात कहैया, तंग करे हँ। आँय, कहू ना। हमरा अपने एना किछु में समझ उदास नहि तऽ की कहू हम, की करू एना में? हमरा और ये ना तो ये ना आइ कल करते करते भौजी आइ भेजै छी, काल्हि भेजै छी, परसू भेजै छी, करते करते वहाँ देखियौ फोन उठेनाइ बंद कर देलक। अपना और कथी हाल बिगाड़ कर देले से अपना सबके फोन नहि उठाबै छै। आँय, कोन तरह के ओकरा दिक्कत देलियै नहि देलियै? आँय, की सोचने छलियै हमरा छोट भाई के नौकरी चाकरी लगतै, दिन दुनिया बदलतै, सब सपना पर पानी फिर गेल। सब जिंदगी सपना पर भर दुनू प्राणी मेहनत कऽ कऽ मजदूरी कऽ कऽ ओकरा पढ़ैलो लिखैलो आ तेकर सिला देखियौ कते नीक दऽ रहल यऽ, कते नीक दऽ रहल यऽ। आँय, की करबै तऽ की करबै? आब ओकर उएह मन छै तऽ ओकरा चलते अपने शोक से हम मरि जायब से हैत? आँय, कहू की सोचने छलियै दुनू प्राणी? आँय, आ की भऽ गेलै? तऽ ओहिके टेंशन लेलासँ की हैत? कोनो फायदा मिलत? सएह तऽ अपना भरि तऽ दुनू प्राणी जे भेलै से केलियै ओकरा। लेकिन तैयो यो कर्जा सब केना सधेबै? आँय, अहाँ तऽ ओते छी नहि जे कि जाकऽ कुछ ज्यादा रुपया के नौकरी चाकरी करू। आँय, मेहनत मजदूरी में कते मिलत? भैया भौजी, देखियौ देखियौ, बौआ आबि गेलै, बौआ आबि गेलै। हाँ बौआ एला, देखक अखन तोरे नाम चर्चा चलि रहल छला। हाँ हाँ, लेकिन बौआ अचानक आबि गेलै। इधर आओ ना, इधर आओ। आ बौआ, अब अब आ तऽ बैसा बैसा तऽ। लेकिन मंगला बौआ, एगो बात, ई मैडम के छथिन? अरे अहाँके कोनो बात नहि बुझल आबैया। आँय, ई मैडम के छथिन, के छथिन? अरे मैडम हेतै जे जतऽ बौआ काम करै छथुन ने, ओतुके मैडम हेतै, बुझलिही? अगल बगल में जे हिनका साथे काम करत होतनि। नहीं उएह भौजी, मैडम हेतै। आँय? ई अगल बगल काम करे वाली नहीं है। तऽ अरे ई हमर कनिया भेले। कनिया? कनिया भेलो? हाँ भैया, हम एकरा से बियाह कऽ लेलिए। ई हमरे कंपनी में साथे काज कर छले, दोनों आदमी के प्यार मोहब्बत भेले आ प्यार मोहब्बत कऽ के शादी कऽ लेलिए। बौआ, ई की अहाँ बाजि रहल छियै? अहाँ शादी तऽ कर लेलियै ओते जल्दी और हे एको बेर भगवान। अपना दुनू प्राणी के बतेनाइ जरूरी नहि समझलकै। भौजी की कहू, एक्चुअली बाते ऐसन छलै ने, हिनकर पप्पा के शौक छलै कि बड़ा पैलेस में हमर बेटी के बियाह हो, ताहि दुआरे उहे पैलेस में बियाह भेलै आ तेते ने एकर गाँव के हमर दोस्त यार सब बाराती में शामिल भऽ गेलै, 250 भऽ गेलै। फेर कहलियै जे गाँव घर के लोक के करबै तऽ ओते एडजस्ट कतऽ से करबै, ताहि दुआरे तोरा दुनू के नहि कहि पेलियै। कोई बात नहीं, बड़ नीक, बड़ नीक बौआ, शादी भऽ गेल ने। तऽ तैयो तोरा तऽ कम से कम बुझबाक चाही, हमर बड़ भाई आ भौजाई गाँव में आए, कम से कम पूछ लियै। आँय, नहि यौ। आ की सपना हम देखने छलहुँ कि अपना भाई के बियाह धूमधाम से करब, पूरा गांव समाज के लोग सब बर बराती जेतै। आँय, आ तब तू अपना मन से केले, तोरा ऊपर कोई गार्जियन नहीं छलौ। कैला अरे खिसियाइ भैया। छी अहाँ कैला? सिचुएशन मंगला बौआ- एहन छलै कि करे पड़लै, तोरा सबके नहि कहलियै। नहि तमसा, मंगला बुआ बड़ भऽ गेलखिन। नहि, आब बड़ भऽ गेलखिन, आब सही गलत के फैसला खुद लऽ सकै छथिन। ओनाहि तऽ शादी बियाहमे हिनकर दोस्त बहिन छलै ने, अपना सब नहि छलै तऽ की भेलै? कोनो बात नहि, एहि बात लऽ कऽ तकलीफ नहि करू, कोई बात नहीं मंगला बुआ। डार्लिंग। हाँ। हमको टांग दुखने लगा है, अंदर चलो ना। अच्छा ठीक है, चलते हैं ना। चलो। आओ, आ जाओ। हम ने सोचने छलहुँ कि हमर भाय हमर एहन निकलत, जकरा लए जिंदगी भरि मरलहुँ उएह भाय कसाई भऽ गेल, कसाई भऽ गेल। सही कहै मेहनत छी। मजदूरी कऽ कऽ अपना भाई के पढ़ेलहुँ निकलहुँ इएह दिन देखै दुआरे जे अपना मन मर्जी जे हेतै से करतै। आँय, एको बेर भाय भौजाई के नहि पूछतै। बाप मरल छलै, कहने छलै बौआ हमरा छोट बेटा के कोनो तरह के दुख नहि दिया, ओहि के चलते अपना भाई के कोनो तरह के आइ तक दुख नहि देलियै, आ तब आइ एते बड़का सजा हमरा देतै के एहि बात के एते बड़का सजा ओनाहि देतै तो हमरा। हर लोक हमरा कहिते रहि गेल कि भाई भैयारी कोई केकरो नहि होइ छै, एते नहि करू, नहि मरू आ ओकरा ला होते आँय लैयो। तैयो दुनू प्राणी कनिको केकरो बात पर ध्यान नहि देलियै, आ बस एकरा में जे खर्चा भेलै एकर देख रेख पढ़ाई लिखाई हर चीज के लिए। लेकिन देखियौ आइ खैर कोई बात नहीं, ई सब बात छोड़ू। मंगला बुआ घर एलै ने, आब दुनू प्राणी रहतै भने। हम की करै छियै, खाना पीना निकालि दै छियै, भूखायल आयल होतै, खाना पीना निकालि दै छियै, दुनू प्राणी खेतै अपन। हाँ, दुनू प्राणी। भौजी, की करै छी अहाँ? कहली बुआ दुनू प्राणी लेल खाना निकालि दै छी, खा लो, खा, भूख लागल होत की ना। अहाँ बेइज्जती करायब? अरे हमर कनिया ई सब खाना नहीं खाए है। मतलब? वेस्टर्नर खाना खाए है, ब्रेकफास्ट खाए है, ओहिके बाद लंच करे है, डिनर करे है, ई सब करे है, ई सब नहीं खाए है उ। बेइज्जती नहीं करबाउ हमरा। अहियो बौआ, कतबो किछो खाइत होतै तऽ खाइत होतै अने न, कि सोना चानी खाए है अहाँके कनिया? आँय? भौजी, अनो में अलग अलग टाइप के होई है। अब एकटा चावल देखियो 20 रुपये होई है, एकटा चावल 200 रुपये होई है, समय है ना। बड़ नीक, बड़ नीक। हमसब तऽ वएह कोटावला चाउरके भात खाइ छियै और वएह खेती मका दालि सब। लेकिन सही बात कहलियै, अहाँके कनिया कहाँ शहरके आ हाई फाई घरके है, आ हमसब तऽ गाँव देहातके ठहरलहुँ। जएह गाँव घरमे रहतै सएह ने खाय पियब, शहरमे तऽ नहि ने छियै। कोइ नहि, लेकिन कम से कम अहाँ ओनाहि तऽ खा लू। नहि नहि, हमहूँ नहि खायब। हम तऽ एक्चुअली काम से आयल छलियै यहाँ पर, बुझलियै? छुट्टी तऽ मिले नहि छलै, तऽ कहलियै कि छुट्टी लऽ के कन जाइ छै। भैया, एनी आबऽ। कोन काम से आयल छलै बाज? कहलियै कि जे घर घरारी संपत्ति है ठीक है, क्लियर कऽ लेता तऽ ठीक रहितै ना। क्लियर कऽ लेती तऽ ठीक रहितै? की बाजै छ तू मंगला? अरे हमर बात नहीं बुझल ह। हमरा कहे के मतलब ई है कि आब तऽ हम यहाँ रहबे नहीं, जतऽ हमरा जॉब मिल गई ओते पर दुनू प्राणी रहबे। हमरा कंपनी फ्लाइट देने है तऽ गाँव घर में रहबे नहीं, तऽ जे संपत्ति है, घरारी है, खेत पथार है, सबके आधा आधा कऽ ल। आधा आधा कऽ ला? हाँ। देख मंगला, ई की बात बाजि रहल छ तू? हैं? तोहर बड़ भाय छियो रे, आ तू एहि तरह के बात बाजबे? अरे एहि तरह के बात की, आइ नहि काल्हि तऽ अलग होइ ही के है, तूहूँ अलग होबा, हमहूँ अलग होबा। तऽ हमरा पास एकटा आइडिया एलै हन कि दोसर हाथे बेचबे, एहिसँ नीक होतै कि ओ सम्पत्ति तू ही लऽ ला, तू ही कुछ पैसा हमरा सबके दऽ दे, हमसब लऽ के चलि जायब शहर। वाह बौआ, बड़ नीक सोचलहुँ अहाँ, बड़ नीक सोचलहुँ। अरे हमसब तऽ एते सपनामे नहि सोचने छलियै कि दुनू भैयारी कहियो अलग होतै, कहियो हमर परिवार फूटत, लेकिन आइ अहाँ सब दिन देखा देलहुँ, सब देखा देलहुँ अहाँ। कोई बात नहीं, जे मन में ये सेहे करू। अरे एहिमे अहाँके गलती थोड़ी न यऽ। एना केना कऽ लेतै जे मन हेतै से? अरे ई अपना मन से तऽ बियाह कऽ लेलकै, अब चाहतै कि घर घरारी सब बंटवारा कऽ के चिरुआ पट्टी कऽ दियै, से होय देबै हम? भैया, तऽ हम कहाँ कुछो कहै छियै, तू ही लऽ ले ना, खेत पथारी तू करबे करै छा, घरो घरारी तू लऽ ला, जे पैसा उचित दाम है से हमरा दऽ दऽ, हमसब चलि जेबै। देख बौआ, तू जे सोचै छी ना उ नहि भऽ सकौ कहियो। हम बंटवारा किनो नहि कऽ सकै छियौ। तोरा जे करबाक हौ कऽ ले, चाहे की सोचै छियै, कैला ओना बजै छियै? अरे भाई भैया रे, नहि केकरो भेलै या नहि होत अहाँके, तऽ कैला ओना बजै छियै? जे ओकर फाट बटवारा जे ओकरा जे करे के से करा दियौ। देखियौ मंगला बौआ, हमरा सबके पास पैसा नहीं है, अहाँ सबके हिस्सा हम सब नहीं लऽ सकै छी, अहाँके जे करे के से करू। हाँ वो भी मेरा पति सही बोल रहा है, जितना अधिकार आप सबको इस घर पे है इतना मेरा पति का है। बंटवारा कर दो, आधा आप ले लो आधा हमरा मेरा पति को दे दो। हाँ वही तो हम बोल रहे हैं डार्लिंग। वो भी डार्लिंग 5 लाख का चेन हमको इतना पसंद है, वो भी तो लेना है डार्लिंग। हाँ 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 हाँ। भैया सोचे के टाइम नहीं, हमरा सबके लेट भर ले निकले के है। हाँ। जे करे के जल्दी कर। हाथ जोड़े छियो, हमरा सबके ओते क्षमता नहीं है जे तोहर घर घरारी ल लियो, तोहर हिस्सा आ तोरा हम पाई दियो। हम तो गरीब आदमी ठहरलो। हाँ तो ठीक जे है, कोई जिंदगी बात भर कमेलौ कोई उ तोरा तो पढ़ाई लिखाई में हम खर्च कर देलौ। ठीक है कोई बात नहीं। कर्जा महाजन ल क आ तोरा ई नौकरी चाकरी दिया देलियो, आ तकर बाद तू एहन रंग रूप बदल लेला। ठीक है तो भ गेलै। ई की करै छियै? एकटा चिड़ुआ पट्टी कऽ देलियै हन, ओहि भाग तोहर हिस्सा भऽ गेल, ओनी तू रहिहा एनी हम रहि गेलै। रहि गेलै बात पैसा के, तोरा पास औकात नहीं है पैसा दै के, जमीन खरीदे के, जथा खरीदे के, तो दोसर हाथे हम बेच लेबै। आ खेती जे करै छह तो ओहिमे आधा तू अपन करिहा, आधा हमर हिस्सा छोड़ि दिअ। मंगला बौआ, ई की सब बात बाजि रहल छी अहाँ यौ? केकरा से बात करै छी अहाँके पता नहि? बड़ भाई छथिन अहाँके, जकरा अहाँ बाप देखि मानै छलियै ओकरे से ई सब सवाल करै छियै। अरे कौन सा भाई, कौन सा भौजाई, हाँ कौन सा भाई कौन सा भौजाई, सब बराबर है, सब बराबर। एक भाई भौजाई। छोड़ू छोड़ू, जे करे करे दियो, करे दियो। डार्लिंग, समझ लगा जाओ बैग हमर। निकालो। अच्छा ठीक है। हाँ बैग निकालो, चलते हैं, किसी ग्राहक को पकड़ के लाएंगे और सारा बेच घर में ताला लगाओ। लाओ, बैग लाओ। घर में ताला मार के जेतै, सबटा पाट बटवारा कर देलकै। अइले तऽ कते खुशी भेलै कि मंगला बौआ एलै, आब घर दुआर में रहतै। लेकिन देखलियै ना केना करे है, दोनों प्राणी अपन हक हिस्सा ले लई आयल छलै, अपना सबसँ मिलऽ ना, अपना सबसँ मिलऽ नहि आयल छलै, झूठो के अपना सब अथी केलहुँ। ठीक है भैया चलै छिया, बुझला ना? मंगला बौआ, मंगला बौआ नहीं जाओ नहीं यौ, मंगला बौआ है, दोनों भाई आते रहो ना, कन्या के लग आते रहो ना। आते भौजी यहाँ हम रहो। गांव घर में नहीं रह सकै नहीं जाओ छी। ना है, कन्या कन्या अहाँ कहियो ना, अहाँ कहियो ना आते रहेला, हम अहाँके तो कोनो काम नहीं करबै, नो। हम काम करब, अहाँके कोनो काम नहीं कर देब। हम यहाँ पर रहना नहीं चाहते हैं। हाँ चले डार्लिंग चले। कन्या है, हाथ जोड़े छी अहाँके सामने, हाथ जोड़े छी, अपन बाल बच्चा जी का मंगला बौआ के पोसलो पाललो, हमरा से दूर नहीं करू। ओ भौजी ई सब हमरा से फर्ज दूर है नहीं कान। करू। ये मंगला बौआ है, हाथे गोटा से खर्च लगा अहाँके देने चलो पैसा कौड़ी, सब खर्च वाला हमरा परेशान करे है, परेशान करे है, ओकर सबके पैसा दे के छै, पैसा दियौ ना। अरे दै के त अहाँ दऽ दियौ ना, जमीन जथा बेच के बौआ दऽ हम दियौ। कहाँ से देबै, हम कहाँ से देबै? आप कहाँ से दोगे? जहाँ जाओ कमाओ, भीख मांगो, जहाँ से दो हमको क्या। चलिए डार्लिंग चलिए। मंगला बौआ यो, मंगला बौआ यो, यो चल गेलै वो, यो यो चल गेलै, यो चल गेलै। देख लेलियै, देख लियै कते बड़का सजा दऽ के चलि गेलै। या चारा पट्टी वाली, अरे की भेल? कहली पैसा जे हमर लेन छलियै से देलियै कि भूलि गेलियै? कहने तऽ छलियै कि दऽ देबै हम, आइ दऽ देबै। अरे 1 महीना के खातिर लेले, लेकिन 6 महीना भऽ गेल, 6 महीना। आ 6 महीना के पता है ओ पैंच देली छल, अगर ब्याज पर लेतियै तऽ कते ब्याज समेट जे छै जोड़ि कऽ अगर लेब। हमर घरवला कहलकै ओकरा पता चलि गेलै, अगर जे नहि देबै पैसा एहि महीना में हमरा तऽ ब्याज जोड़ि कऽ लेब। ये बहिन जे भर समय लेने छली हम, ओ तऽ भेबे नहि केलै। हमर मंगला बुआ के नौकरी चाकरी लगलै, लेकिन हमरा सबके एगो रुपया नहि ओ देलक। तऽ हम मंगला बौआ के भरोसे लेने छलियै, भऽ गेल ना, आइ भरोसा तोड़ि कऽ चलि गेल। अरे तही चलते कहै छै कि आइ के दुनिया में केकरो कोई नहि होइ छै, देर ननद केकरो कोई नहि होइ छै, वैसे भी दै दियात। अरे ओ तऽ मतलबी दुनिया छै, जहन मतलब गर्ज मिट जाइ छै तऽ केकरो कोई नहि होइ छै। और अहाँके ई बात हम कहने रही कि कनिया अहाँ कैला ले छै, लेकिन हम अहाँके पूरा बात कहि नहि पेलहुँ कि कहतियै हमरा देवर भौजाइमे आगि लगा रहल है। लेकिन आइ देख लियौ वएह बात भेलै जे बात हम सोचै छलियै मनमे। आइ छोड़ि कऽ चलि गेल ने, भरू आब अहाँ सब कहाँ से भरबै बताउ। देखू भौजी, अहाँके हाथ जोड़े छी, एक हफ्ता पाई हम चुका देब, कमायब कटाब तऽ अगर भगवान शरीर हमरा देने है ना तो जरूर हम कमा खटा के अहाँके अच्छा, कोई बात नहीं छै, अखन तऽ हम जा रहली हन, लेकिन हमर घर वाला जे छै आयत जमीन पर कब्जा करेला तहन अहाँ सब बुझब। चल भगवान ये के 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 चल गेलै। जेकरा लाते कर्ज भी हम ले ले, वो तो एगो रुपया देलो नहीं और आधा के बांट कर चल गया। आ जे हो आधा जमीन जता बचल वो कहे अब कर्ज वाला सब आबि के जमीन दफनी हालत है। तो अपना दोनों परानी कहाँ जेबै, कहाँ जेबै अपना दोनों परानी? सही लोग सब कहै छै, सही कहै छै, हमरे मती मारल छै। सब दिन से हमरा कहैत ये लेकिन कोई नहीं होए है, भाई भैयारी कोई केकरो नहीं होए है, लेकिन हम कहली नहीं हमर मंगला बुआ वो नहीं छै, नहीं छै। देखिए सबके कहल बात आई हमरा हाथ लगे है, सबके कहल बात। बीच धार में छोड़ के चलि गेलै, अब नहीं उएह पार के नहीं इएह पार के रहलहुँ, कतहु के नहीं रहलहुँ, अब करू तऽ करू की। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए एहि कलयुग के ई सच्चाई छै, कतबो किछु कऽ लियौ लेकिन बाद में ओ अपन रंग देखाए दै छै। आन अनका आन तऽ आन, अरे अपनो भी कखनो कखनो एहन करऽ लगै छै, लेकिन एना कखनो नहि हेबाक चाही। मतलब कि ये दुनिया है मतलब का संसार, मतलब कि यहाँ बातें होती है मतलब का प्यार। दर्शक बंधु हमर कहऽ के तात्पर्य ई है कि हर आदमी एक दोसर से रिश्ता नाता भी जोड़ै छै दुनिया में तऽ सिर्फ मतलब के खातिर, जबकि एहन नहि हेबाक चाही। अगर अपन लोग भी अगर एहि तरह के करऽ लगतै तब तऽ लोग के अपनो पर से भी विश्वास उठि जेतै, फिर रिश्ता नाता केना आगे चलतै। आइ एक बड़ भाई एक छोट भाई के कतेक मदद केलकै, पिता मरला के बाद सारा जवाबदेही एक भाई और भौजाई उठेलकै, ओकरा पढ़ा लिखा के एते आगे पहुँचेलकै जे नौकरी चाकरी हेतै तऽ घर के सारा काया पलटतै, लेकिन ओ भाई की केलकै। और एना अगर करऽ लगै ओ भाई, एना अगर करऽ लगे हर भाई, तऽ फेर केना आगे संसार चलतै, फेर केना एक भाई दोसर भाई के साथ देतै। ताहि दुआरे दर्शक बंधु ई समाज के जे कुरीति यऽ एकरा उजागर करऽ खातिर ई वीडियो बनेलहुँ हन, ताकि अहाँ सबके एक सीख मिले। और एहि तरह के कखनो नहि हेबाक चाही, घर घर में एहि तरह के भऽ रहल यऽ, एक भाई दोसर भाई के धोखा दऽ रहल यऽ, लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। दुनू हाथसँ ताली बजै छै। अगर एक भाई अहाँके मदद करैए तऽ दोसर भाईके फर्ज हेबाक चाही कि अंततः अपन भाईके साथ नहि छोड़ी। लेकिन एक भाई अहाँके मदद कऽ कऽ आगे पहुँचायत आ दोसर भाई अगना साथ छोड़ि देबै, तब तऽ ओकर हिम्मत, विश्वास, हौसला सब टूटि जेतै। ताहि दुआरे दर्शक बंधु एहन गलती कहियो नहि करब। ई वीडियो केहन लागल जरूर कमेंट के माध्यम से बतायब। और इएह तरह के मोटिवेशनल कहानी देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के सब्सक्राइब करब, ताकि हर दिन एहने मोटिवेशन कहानी, ज्ञानवर्धक कहानी अपने के देखऽ के मिलत। फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के फॉलो करू, ताकि ओतौ भी हर दिन अहाँके नया नया कॉमेडी देखऽ के मिलत। फेर मिलब नया कॉमेडी लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।